कहै छै बड़ बुझै छी, बड़ बुझै छी। की तू बुझैत बुझैत ए उ एकटा भुट्टी नाटी छौड़ी हर यौ, तऽ अल्टर बात नहि नाम छौ, नाम छौ उ खोखनी मखनी की दुखनी फाखनी की नाम छौ ते पछाड़ी तू बेहाल छ, हम बुझै छियै ना तोहर बाप छौ। तोहर मर जिया, ब्लड प्रेशर खसि पड़ जात, मर जिया। बाप छियै तऽ जएह मन फुरतै सएह करतै, बेटाके दुख नहि बुझतै। कहाँ कतऽसँ उठा कऽ भागबी नहि एहिठामसँ, एकै चापुर देबो ने कानके जालिए फोड़ि देबो हम। बीचमे या डिस्टर्ब करबी तऽ चुपचाप साड़ी लए ले, जे पिन्ह जे गर गहना छौ सब तू लए ले, चल जो चुपचाप हमरा अंगना से। कतऽ जेबै हम? अपना भाय बाप लग जो। हम केना तऽ उड़ारि गेलियै, हमरा बियाह करके अनने। अरे तो जो ना, दोसर कए लिया, दोसर कए लिया, कोई नहीं छौ दुनिया संसार में। जो ने बुझिए घर वाला मरि गेलै हमरा, जो। जीते घर वाला के मरि गेलै। कहियो हासिल कर सकबी हमरा तू? हैं, कहियो हासिल कर कहियो ना, सकबी? एक दिन एक दिन हम जते गाने छन, एक दिन एक दिन हम हासिल काल के रहबो, लेकिन एही गाम रहबो जे लोगो कहते जे फलना के पुतहु तेतरि गाछ पर ला भात मोबाइल। खाइत रहल। नहीं देबो मोबाइल। मोबाइल नहीं देबी तऽ अखनिये चूरि देबो मोबाइल, मोबाइल के चूरि देबो लोढ़ी सिलोट पर। हम चूरि नहीं देलियै मोबाइल के तऽ कहने रहियै। ई दुनिया जहान बात करता हम तोरे कारण है मोबाइल के एहन दशा केना छी। हमरे कारण। डिस्टर्ब या बकवास कर। देबी मोबाइल की देखबी? नहीं देबो मोबाइल। नहीं देबी मोबाइल? नहीं। मोबाइल नहीं देबी तू अखनी घर छोड़ के चल जेबो हम, अखनी चल जेबो। ले राख मोबाइल, तू राख मोबाइल। एते अथी करै छै लोग सब, फोन करै लिए एहन खुशी रहै छै हर वक्त, आ फोन करल भए जाइ छै तऽ अथी भए जाइ छै। की भेला? कथी ले कानै छ? कोना गेलै छोड़ा? मोबाइल छीन लेलियै तऽ भागि गेलै ओने मार। मोबाइल छीन लेले तऽ भागि गेलै? हाँ। जा दे तू ओकरा, जा दे तू घर में रह। तू पुतोह नहि, तू हमर बेटी छ, बेटी। तू घर में रह, जा तू मोबाइल रखा ना, हम देख लेबै ने कतऽ जाइ छै, की करै छै। जा तू, जा। एकरा चुप रह ना तू। एकरा खातिर हमरा देख जे भी करऽ पड़े। जब बेटे न रहतै तऽ धन सम्पत्ति जते न रहतै तऽ की हेतै? 1 बीघा 2 बीघा खेत बेचऽ पड़तै। नहि छोड़बै जान, तू अस्थिर से घर में रह, घर में रह। हाँ, कथी गौ बाबू ओहिठनी छी यौ ने, अहाँके इंतजारमे छौ। ओहिठनी जे गाछ तरमे नहि भेटल रही ओहिदिना, ओहिठी चौरी लए ओहिदिना नहि भेटल रहियै यौ, जे दिना चुम्मा चाटी केलियै अपनो के गप विचार। आ हम ओहि गाछ तरमे यौ ने। बक, मजाक नहि करू यौ ने, तऽ सब मजाक करबै तऽ।